ई कर्णधार काल्हि भए के जे नीक प्रोडक्शन हेतै तबे हमर अहाँके गाँव गाँव देश बनतै। ताहिके लेल ई बच्चा सबके भविष्य केना सुनिश्चित हेतै ओकरा प्रति गार्जियने ओतबे छै जरूरी, ओतबे स्कूलके दायित्व छै, आओर तेसरमे हमरा सबके भी ओतबे दायित्व छै। ताहि दुआरे तीनू आदमीके मिलके ई बच्चा सबके भविष्य बनबै पड़तै। एहिमे यदि तीनू आदमीमे से कोई एक आदमी आँखि बंद करबै तऽ कतौ ने कतौ ई बच्चा सबके भविष्य पर असर पड़तै। स्कूलके काम छियै टाइमली पढ़ेनाइ, ओकरा बढ़िआँ से बढ़िआँ शिक्षा देनाइ, लेकिन स्कूल भेजैके कार्यक्रम, स्कूल भेजैके लेल बच्चा सबके टाइमली गार्जियनके दायित्व पड़ै छै। ताहि दुआरे गार्जियन वर्गसँ हमर एकदम विनम्र अनुरोध छै जेकि अपने सब बच्चा सबके टाइम पर स्कूल भेजैके कष्ट करबै, चाहे ओ बोर्डिंग हो चाहे सरकारी स्कूल हो। स्कूल यदि बच्चा जेतै तबे पढ़तै। ई नहि छै जे कि बोर्डिंगे स्कूलमे पढ़लासँ बच्चा डॉक्टर बनतै, इंजीनियर बनतै या कुछो बनतै। आइ तक सरकारियो स्कूल से बच्चा सब पढ़िके डॉक्टर बनल छै, इंजीनियर बनल छै, पायलट बनल छै, बड़का बड़का सब ठाम पहुँचल छै वएह सरकारी स्कूल। लेकिन हमर अहाँके गार्जियन कतौ ने कतौ ई मनसाइमे भए जाइ छै, बच्चा स्कूल जाइ छै तऽ ओ एकटा ड्यूटी छियै, अहाँ जेतै पढ़िके एतै, जाइ छै कि नहि जाइ छै ओहो देखै पड़तै, ओकरा टाइम पर खाना गेलै कि नहि, नाश्ता गेलै कि नहि, ओहो गार्जियनके काम छै। एलाके बाद घरमे पढ़ै छै कि नहि पढ़ै छै ओहो हमर अहाँके काम पड़ै छै। दोसर एकटा की देखै छियै गार्जियन सबके बच्चा सबके, हमहूँ सब बच्चामे रहियै तऽ खेलै लए जे बच्चा चाहै छै तऽ गार्जियन कहै कतेक खेलते करबी, चल छोड़ खेललै। तऽ खेलनाइयो कूदनाइयो जेना अखनी डांस करैत रहै बच्चा, ओहो एकटा बहुत बड़का योगदान छै। ओ जे बच्चा जतेक खेलतै ओ बच्चा ओतेक स्वस्थ रहतै, ओतेक स्वस्थ रहतै तऽ ओतेक बढ़िआँसँ ओ पढ़तै। नहि तऽ जे छै से जे बच्चा खेलबे नहि करतै, कूदबे नहि करतै, दौड़बे नहि करतै, तऽ ओ बच्चा ओतेक ज्यादे बीमार पड़तै। ताहि दुआरे खेलो कूद ओतबे जरूरी छै बच्चाके मानसिकताके विकासके लागि, शारीरिक विकासके लागि। ताहि दुआरे खेलो कूद पर स्कूलोके तरफसँ ओतबे ध्यान दै पड़लै, हमर अहाँके गार्जियनोके ओरसँ ओतबे ध्यान दै पड़लै। दोसर चीज ई बच्चा सबसँ कहै छियै, तू सब पढ़ाइ करबह तऽ चीट नहि ने करबह, केना चीट जे नम्हर छै 9 क्लास 10 क्लासमे पढ़ै तऽ अखनी की होइ छै, SLC आबै से पहिले विद्यार्थी से बेसी गार्जियन टेंशन में रहै छै। नेता चौक से त्रिभुवन चौक एकदम माथ खुजलाबै, कोन की कहै छै ओ की कहै छै सर गार्ड सबके केना नियुक्ति होइ छै। हँ तऽ गार्ड सबके लेल कतऽसँ हमर एकटा गार्ड, एकटा विद्यार्थी पढ़े एकटा नहि दू दूटा गार्ड केना रहि जाय तऽ हमर विद्यार्थी पास करतै। ओ पासके डिग्री लए कऽ की करबै? ओ डिग्री मात्रे भेलै, देखबैवला डिग्री मात्रे भेलै, कामके डिग्री नहि भेलै। से किया तऽ ओ चीट करिके जे पढ़लाहा विद्यार्थी रहै छै ओ हमर अहाँके न लोक सेवा निकालि पाबै छै, न कतहु एग्जाम दै छै, ओकरा निवेदने ढङ्गसँ लिखल रहै छै तऽ परीक्षा की देतै। ताहि दुआरे चीट प्रति गार्जियनके ध्यान नहि दै दियौ आ न बच्चाके ध्यान होइ दियौ। आओर हमरा सबके एकटा गाँवपालिका तरफसँ इहो उद्घोष करै लए जा रहल छी जे सामुदायिक तिलाठी कोइलारी गाँवपालिकामे जतेक सामुदायिक विद्यालय छै ओहिसँ SLC जे फर्स्ट डिवीजन से सबसे बेसी नंबर लाबिके जे 5टा लड़का और लड़की पास करतै ओकरा सबके हमसब गाँवपालिकाके तरफसँ एकटा अवार्ड राखै लए जा रहल छी। ओ 3टा सामुदायिक विद्यालय है चाहे जे 10 क्लास के है, और ओवरऑल तिलाठी कोइलारी गाँवपालिका से जे सबसे टॉप करतै ओकरो लेल हमसब राखने छी। ताहि दुआरे पढ़ाइ प्रति ओतेक ध्यान दियौ और गुणस्तरीय शिक्षाके लेल सरो सबसे आग्रह छै जे गुणस्तरीय शिक्षा पर जोर दियौ। क्वालिटी शिक्षा ही हमर अहाँके भविष्य और देशके भविष्य, गाँवपालिकाके भविष्य। एतेक कहैत हम अपन दू शब्द अंत करै छी। धन्यवाद।